नैहर जा रहल छी, बाबू से मिले जा रहल छी। नैहर जा रहल छी, बाबू से मिले जा रहल छी। नैहर आई जेबै हम, निक निक चीज खेबै हम, सैया के गरिएबै फोन पर सारा धुआ के फोन कऽ के बड्ड गरिएबै। कियाकि जब सासुर में रहै छी तब ने गरिएबै छी तऽ मारि बैठे है, लेकिन नैहर से फोन पर गरिएबै तब तऽ नहीं ने मार सकतै। सबटा ओइल हम लऽ लेबै, सबटा ओइल लऽ लेबै। आ बाबू के भौजी सबके कहबै कि ले हमर माँ एना एना करे है, कहत आ एते दुख हमरा देत। आ जँ जँ दुख देतै तब तऽ हम की करबै, भागि चल करबै, नहीं तऽ साइकिल लऽ कऽ कते मारि खा कऽ दुख काटि कऽ हमरा सासुर में एहने के चलि आयल करबै अपन नैहर भागि कऽ। हाँ कते दुख काटबो तऽ हम बजर खसुआ कहीं के रहिह अकेले, आब टिंगा बिदै है ओतै रहिह घर में, रख जाय दे हमरा। केहन मौगी ये से नहीं छै, हमरा छोड़ के चल जाइए आ सब काम हमरे करऽ पड़ैए। हमर कुट्टी घर के नहि, हमर माल जाल के देखनाइ से नहीं के, ओकरा कोनो अथी नहीं छै, खाली नहिरा जेतै नहिरा। ले खो खो ले, सबटी फेकै छै दाना सब, एते हरियरी देने छै तऽ ले खो। झूनालाल बौआ यौ। ओ भौजी यौ अहाँके घर पर गेल छली, की भेल? अहाँके कनिया नहि यऽ घर पर? की कहू, रगड़ कऽ लेलक हन हमरा जरे। रगड़ कऽ लेलक? हँ। आइयो एगो अही साइबो छियै, एनी टाइम अहाँके घर में झगड़े होइत रहैया, 2 दिन पर 3 दिन पर अहाँके बहू नहिरे भागैया। की कहू, हमरा बज के हमरा से बाहर छै से चलि जाइ छै अपने मने। यौ घरवाली के जखन नहि कसबै तऽ अहाँ से बाहरे न रहत। हम सब नहीं छियै पुतहु, आँय हम सब नहीं बसै छियै सासुर में, हम सब कतऽ चलि जाइ छियै नहिरा में। आँय साल साल भर 2 साल में नहिरा जाइ छियै। आँय यदि घरवाली के नहीं अपना बस में रखबै तऽ नहिरे न भागत। हम तऽ चाहै छी अपना बसे में राखू, मगर रहै नहि यऽ हमरा बस में। बस में केना नहि रहतै? आँय जखन ते 2 झापड़ जे लगेबै ने मौगी के तखन ते ओकरा अक्कल ठेकाना आ जेतै। हम मारबै 2 झापड़ तऽ ओ हमरा मारतै 6 झापड़, तोते गीत देतै। गै दाय गे दाय, एहन मौगी बरियार जब मर्दावा के पछाड़ देतै। हमरा पछाड़े दै छै तब ने चले जाइ छै, एतबार मारने छलै से नहीं के। यौ सासुर में ससुर है, सरोजनी है, सबटा के जाके कहियौ। आँय तब कहबै तब ने हुनकर घर के आदमी विश्वास करतै कि सहिए बात की करदानी करैया। हां सहिए बात कहै छै, जाइ छियै आ सबके कहबै। बहु पता नहीं, जब बहू के नहीं अपना बस में रखबै तब बहू अहाँके बाहरे न रहत। आँय कहलहुँ पैंट पहिरले छियै? नहीं नहीं पहिरने छियै, अखन जंगिए खाली पहिरने छी। बहु पता नहीं कोनो काम के नहीं, मौगी ने एकरा से समरे, मौगी ने समरे एकरा से। कहली फुल पैंट पहिर लिया, शर्ट पहिर लिया, आ अखनते के अखनते सासुर पर। जब ठीक छै पहिर लै छियै, जब पहिर लै छियै तब जाइ छियै, कोई कहनारे नहीं है। ठीक छै ठीक छै। दाय फोफी की कहै छ बाबू? एने आवा बेटा। की कहै छ? ये दाय बेर बेर जे ना के नेभरमा जे झगड़ा कऽ के चलि आबै छियै तऽ पर ई बात उचित बुझाइ छौ से कही तऽ लोक सब की कहतै कि बेर बेर तोहर बेटी चलि आबै झगड़ा कऽ के एते रहै है। आयो बाबू तू इएह कह, ई हमर घर नहीं छै, खाली वएह टा हमर घर, ई नहि हमर घर। ओकरा जरा झगड़ा लड़ाइ होय, ओकरा जरा हमरा पटरी नहीं खाय, कमा खटा के नहीं आन के देतै तऽ की करबै हम घर में? हौ हाँ बेटा ई बात समझा के बैठा के कहबक तहन होता कि झगड़ा झांटी करे से होता। तू हम 20 बेर समझल ह आ हम तो रोजे समझा समझा के थक गेली, लेकिन माने ले तैयार नहीं छै। हुनकर अपने मन के मर्जी से जेहा मन में एतै सेहा करे छै। आ नहीं भारी लगै छै तऽ सेहो बात कह दा कि हां बेटी तू बोझ छै हमरा, हमरा घरे नहीं आ तऽ नहीं आब हम तोरा घरे। हां हां केहन बात कह देला बेटी। अरे बेटी कहीं बाप पर बोझ लगले हन? आय अरे बेटी तऽ बाप के एगो सहारा होइ छै, हां बड़ विपद में बेटिए काम दै छै। आ तू हमर सब बोझ कहाँ से हो जेबा? तू तऽ हमर औलाद छ, हमर जन्मल छ। ताहि दुआरे कहलिया बेटी देख, बेटी के नहिरा 9 दिन के होइ छै आ ससुरा 100 दिन के। नहिरा में कब तक कब तक जे रहबा? बाबू जब तक मर्दवा के गुमान नहीं टूटते ना तब तक हम आते रहबा, हम जाय वाले नहीं छियै। एबो करते तैयो नहीं हम जेबै, बड्ड गुमान छै, पता नहीं कथी पर गुमान करे छै, कमैनी नहीं खटे ना, छुच्छा छुच्छा में फुटानी करे छै ना, से बड्ड गुमान छै, रह दह। अच्छा बाबू कहले फूलो आयल है अपन सासुर से, फोन केने छले कि आना बोल बसवा के साग तोरा जाब। फूलो एते आयल छै? हां फूलो आयल छै, ओहो एलै। हम जाइ छै कनी साग तोरा बाबू के। सुन न सुन न, साग तोरा के आबै छै, राति में साग भात बनेबै आ दुनू बाप बेटी खायब। हां नहीं नहीं हम तोहर कोनो बात नहीं सुनबा। फूलो हमरा फोन केने छले जल्दी से या साँझ पड़ल जाय है के अबै छियै। ये छोरी बात नहीं कनको सुनते रहो है कर अनमनवा तेहन गुस्सा वाला है एते तो हमरे 10 गो गाली देते हमरे गरिएते। तो गाली नहीं देंगे अब देखिए सीधा गाल में बात करके बैठे ठार कर देंगे जी नहीं करेंगे। अपना बेटी को बैठे एक रस्ते ने समझा रहा है बार बार बैठे कुछ विदा होता है चल जाता है तब वो नहीं समझ जाता है हमको ससुर जी केहन है से। अब तो पूछता है अपन काम हो रहा है तो हो रहा है अब तो हमरा अपने काम बिन बैठे सब चीज अधूरा रहता है से ससुर जी बैठे हमको सबक सिखा रहा है। अकरा तो हम नहीं हम बैठे घेर में बांस करके ठार कर देंगे तो फिर कथी ले हमरो नाम से बैठे झुनाला जते वो बुझ रहा है तते नहीं न बुझो। ससुर जी के मोन बढ़ गए से सबकी मोन के हम झाड़ दलू तो फिर कथी ले अकरा गालिए देबै कि चीरे दसाम कऽ देबै। बाप रे बाप एहन हम देखलू हन। ये ससुर जी की करै छियै? नमान हाँ हाँ अया नमान आलू खेत में छी। बाप ताल हुआ करै छै आलू खेत में है अबै छी। की भऽ गेल? कहाँ किछो भेलै नमान देखै छियै अथी छिटलियै है राख छिटलियै वएह देखै छलियै कीड़ा तऽ नहि लागि गेलै आलू में। अपना बेटी के नहि समझाबै छियै? हैं नमान समझाबै छियै दाई के हम समझेबै कोना नहि हमर बेटी है तऽ कोना नहि समझेबै। ओ नहि ओ नहि हमरा गुदाना ये नहि किछो से सब नहि समझाबै छियै। सब चीज समझेलियै अपना धरे तऽ नमान सब चीज समझाबै छियै। तो उठ विदा भाग के की आबि जाइए आओ घर बार बार में जब भाग के आबि जाइए से बैठ। बाप रे बाप अहाँ के सेवा करिया के मंगा लै छियै। एहन बात नहीं है नेमहान हम गाय के समझाबै छियै देख बुची एना नहीं करबे नेमहान झगड़ा कऽ के एतऽ पर नहीं आ लोग हंसतो दुसतो मगर छोरी बाते नहीं माने है नेमहान तऽ की करिए अपना जान के तऽ हम समझेबे करै छियै। समझेती है तो हमरा नहीं गुदाने छै से किया नहीं गुदाने छै हमरा से बाहर जाए। अब से तऽ अहाँ में की कमी है आ ओकरा में की है जे कथरा अहाँ के गुदाने है। आ हाँ एगो बात और गाय जे कहै छलै जे अहाँ कमाइ खटाइ किया नहि छियै ई जे नील तीनो पात झाड़ि लै छी कऽ दिया है जींस पैंट चढ़ा के बबुआनी करै छी जे दिन जायत। कथी नहि कमाइ छियै खेती बाड़ी करै छियै तऽ नहि कमनाइ भेलै। देखियौ तलक ताल में कुट्टी कटा के रखने छी 3-3 गो माल ये। नीक बात है नीक बात तब अहाँ के देखै छै नहि कमाइ छै। हाँ ताहि पर किया झगड़ा होइ है? ओकरा चाही ओकरा चाही रंग बिरंग के उम्हर से उम्हर घुमनाइ हमरा तऽ नहि पार लागत घुमनाइ मार्केट रंग बिरंग के घुमनाइ ब्यूटी पार्लर जते ब्यूटी पार्लर। हाँ ई नया पर कौन शौक जागले हन फोफी के? बथुआ के साग में मर्दा का बनेबै झोर बथुआ के साग में मर्दा का बनेबै झोर बाबू हमर खेते कहते लागै छै बेजोर के बेटी लागै छै हमर खेते कहते लागै छै बेजोर बनेबै बथुआ के झोर बनेबै बथुआ के झोर बनेबै बथुआ के झोर। गे फूलो कते मन लागि रहल है कते दिन के बाद तू तो एक नंबर के छै तोरा सासुर सरकाब के मन नहि करैत रहे भाग गई। पहिले वाला तोरा लटका झटका नहीं गेल हन ससुरो गेला के बाद शादी भ गेल एकर मतलब की आय कुमार वाला दिन बिसरि जबै जे केन के ठीके कहला फोफी कते हंसी मजाक करै छलै अपना सब केना रहै छलै उदाम कत्ता चलि गेलै गे से तो पता छौ अपना सब जे बथुआ तोरे ला जाइ छली हां कते बुढ़वा के छक्का झोरा दै छली एक बेर जे एगो छोरा के खेत में सागो तोरे ले ओकरा बांध के चले ले गाछ आ बुढ़वा सबके अच्छा हां उजारि लै छलियै। अच्छा ई सब बात तऽ ठीक छै लेकिन तोहर दूल्हे राजा के यानी कि हमर जीजाजी के की हाल समाचार छै? तोहर जीजाजी जे छथुन ना अखन परदेश गेलखिन गे की कहै छै कहिया के दया के ठंडी के महीना में तोरा छोड़ के चल गेलखिन। केहन बात कहै छै बात कोई उचित नहीं हमरा बुझेलो छोड़ ना हमर चल गेलै लेकिन तोरा एहन ब्यूटीफुल के छोड़ के कत्ता चल गेलखुन गे। ओकर तो नामे नै ले एक नंबर के हर असंख के औलाद है के हरदम झगड़ा करे के कोई ना खेती वाला नहीं छै सरसों के पत्ते तोड़ लेना नहीं कहि ना एहन ठंडी के मौसम में रोज रोज झगड़ा करते गा। तो माँ खटा के नहीं दै है आ तहिला जे कहबो तो झगड़ा करतो तो जरन भाई कम चलि एलियै ना भाग के चलि एलियै। हां की करू तो ओहन मर्द पर के रहतै कोई तो जेकर अते सुंदर घर वाली उ ओना करतै। हां बात त ठीके तू और वो से कहले की है आगे देखि ना भांग के गोला बड़ खाइत रहबै कहता है गे भांग के गोला हां बड़ खेत तू तो त बड़ तंग करैत हेतो गे तू जो की बात करै छ परेशान क के छोड़ दे एहन एहन कोन आब के आबै छौ त भांग के गोला खा के चुपचाप सुति रहै छौ। भैंस जी का घोड़ा बेच के सुति रहै कोई दाई गे दाई बुझी हमर त छोड़ काय गो मुन्ना मुन्नी है हमरा नहीं है त कहिया होतै जे हमरा त भेलै से तोरा पता नहीं छौ लेकिन तू जे बात छठियार में बजेबो नहीं केले हमरा बजेबो नहीं केले छठियार में बक तोरा से हम नाराज छी छठियार में कम से कम बजेते ना बात फेकै छै ई बता न की गए कहिया खुशखबरी सुनेबी हमर मन से ठीक नहीं त की खुशखबरी सुनाबियो एक नंबर के लथु गोबरा है के त फोन क के बजैता न हम उनका कहती यार एहि उम्र में नहीं लेबी बेटा बेटी त आब कोन उम्र में लेबा गे बुढ़ारी में दूर जो। अच्छा हां के बताओ आई बछवे के मार द के मरझोरा बनेबै आ भात बनेबे आ बाबू के तरुआ थेर देबे आलू कोबी के तरुआ थेर देबे मिरचाई थेर देबे क्या हां जे भात साग तोड़बा आलू के चक्का के उनका जी का आवाज लगे तोरा त होइ छै गई में गई आओ गई में गई अब तो साग तोड़ लाली ये क्या मतलब ले गया के मर्द माने ई वह है मुंह तो लगता ना के तू तोड़ा के तो या गे अब तो तू तो खुलिया वाला है अब तो खुलिया हम जत घुमै छै कोई डांटे वाला छौ नै हम हर समर बात जाइ छै तहन एकरा बाल बच्चा नहीं होइ छै से कहे ना बाप रे बाप ये हमर से देखी गुमान देखी कनिए कर गुमान नै रहत हमरा हैं हमरा बेसी पीत लग के त ठोठी पकड़ के यहाँ खेती में रख देबे बात कहै छै। अरे भाई है भाई के बाप सिखबै है ई है बाप रे बाप बर्तन का दे हमरा क्या मैं आ गई के नाम लेके कहि त ये को भेल ग दबा जो यहाँ कर दबा जो बढ़िया गई बढ़िया गई छौड़ी आ बढ़िया के नाम ले तू त कहली देखै छी का केना करे खाली लड़ै पर बाप रे बाप डार तोड़ देला डार तोड़ देला कहां कथी ले एकरा से लागै छी ई सब जे एहन छै छोड़ दे ओकरा छोड़ै छोड़ै नै छै जाय दे भाग बजर खसौना कहि के एहन कहूं भेल बा कथी गे फोफी गे गे हम चल बारू एकरा समझा दे हमरा से मुंह नै लगैते नहीं लगाओ हम नहीं लगाओ नहीं लगावे नहीं लगा पटक देही कादो मट्टी लागि गेलै गे छोड़ी त की करी त की करी नहीं ते घर पर मार के नहीं रह पाई गेले दाई गे दाई हां कथी कथी ध्यान से कथी है के चलू घर पर कइले गाम में तो बहुत हरमाज होइ छै कथी काम हरमाज होइ छै आय कथी ले जाओ कुट्टी कटाल के मार जाओ यहाँ मुठोर पर हरदम गैर बात दै पा नहीं नहीं देबा नहीं जेबे यहाँ के घर हम नहीं जेबे फोफी बाबुआ बुझी अब एत बड़ा के दुनू लड़ाई कर एत बड़ा के ओत नमहर में हमरा से लड़ाई क के एलखिन हन हमरा समझबा ना अब तो हमरा उठा के पटक देलक बुझी जे फूले के बाद तू समझली ना कहै छै कक्का उहे त दुनू गोरा हम बतियाइ छलै तै बीच में ई पाहुन टपक गेलखिन। अब हम की जाने गेलियै कि एकरा दुनू के मैटर की छै। हम कहलियै पति पत्नी में हंसी मजाक में चलैत रहै छै। आगे ई त रियल के भोर हो आई देखि लगे ई तो नया पर में एगो शौक जागलो हन ई ब्यूटी पार्लर के केकरा देखाल सिखला हन के जेना मन में कोई बाबा हम ब्यूटी पार्लर जा बाबू एमे देखास के कोन बात छै। अरे लड़की सब कौन लड़की ने जाए ब्यूटी पार्लर कौन ने एंटिंग पेंटिंग डेंटिंग करबे है कि के ने साड़ी साड़ी ब्लाउज पहरे के ने ऐसा फैशन करे है करबे है जेकरा नौकरी वाला है घर वाला जे नौकरी करे है 1 लाख 1.5 लाख 50,000 पैसा तनख्वाह कमावे से घर वाली पर छ जाय है। आ जेकरा घर वाला के नौकरी नौकरा कोनो शौक नै नै छै कोनो शौक। ये बेटी के जितना चादर रहबा के ओतबा टांग पसरबा के चाही यानी कि नहीं नहीं टांग उघार हो जाय छै से बात नहीं मान छै जा। अरे आमदनी केहन बात तू कहै छ यानी कि अपन ई शौक सोघार छोड़ दे की हैं कम कमाइ छै त की जकर दुल्हा कम कमाइ छै त उ फैशन नै करै छै। अभी हमरा देख लहक त कि हम फैशन में कम छी। ये दाय फूलो गे आमदनी अठन्नी खर्चा रुपया जे करते जे कोना घर चलते से कौन ई 400 रुपया कमाइ छै 400 में की हेते एते। अरे 400 कमाइयो चाहे 4 लाख कमाइयो पर कनिया के जे छै पूर्ति अहाँ के करे पड़त। सही बात कह दी समझा दे कने तू कने कह द। आई हम रोज रोज कहां कहै छी ब्यूटी पार्लर जाब। ओ महीना में एक बेर भऽ जाइ छै तऽ कथी हौ अपना कमाई में ओकरा हुब्बा ने अथी लगे शादी है बियाह में जाके छलो से कहता नहीं अब तू पहले कहत रोज रोज जाहे काम कर तऽ रोज नहि होइ छै रेस्टो करबाक चाही कि सब दिन हम कटते इंसान रहियै। 12 मास 36 काम करबे करे है। अब एक दिन 2 दिन जे अब रेस्ट करते तऽ की भऽ गेलै ओहिमे हैं? अरे कक्का मानलियै पर इनको ना फर्ज होइ छै कि सबटा ओकर शौक पूरा करते। बियाह करै छै किया इएह लए ना कि अपना दुल्हा पर सब अते दिन तक तू दै छलह आब तऽ शौक एकरे से ना पूरा करबेतै बेचारी कतऽ जेतै। उ सएह बात कहे हम ना। बुझलियै देखी तैयो मिला जुला के चल बेटा। अरे दुनिया संसार बसाबे के छौ उजाड़े के न, ताहि दुआरे घर चल आ नेभलमा के तू जा बिदागरी कऽ हम देबै फूफी के कनि समझा दे छै तू जा। अच्छा जल्दी आ दाय फूलो हाँ। समझा के बहिन के आ जल्दी भेज। अच्छा ठीक छै तू जा। मेहमान घरे पर आ हम जाइ छी। ठीक छै, चलै ठीक छी। छै। चलू गए फोफी कथी कहै छै करबी कहै छै कि जतने चादर रहे उतना पैर फैलाबी। अब मान ले आमदनी छै 98 आ खर्चा जे रुपया करबी तऽ कतऽ से जतबा रहे उतना में खुश रहे के सीखी ना कि दूसरा के देखौसी नहीं करी की बुझलही। एना में जे छै घर परिवार में दरार पड़े छै बुझलही। आ अखन भी ठंडी के समय में आ हिनका छोड़ के तू चलि एलही हन खाना पीना बनाबे में कते दिक्कत सब होइत काम हेतै। करे पड़ैया गेबो नहि करै छी कहियो कहियो टेंशन से। ताहि चलते नाराज नहीं हो। कोनो चीज होइ छै कि मेल मिलाप से अगर प्यार से तू कहबही तो 30 रुपया तोरा ने 30 रुपया तऽ लगै छै आबरो बनाइगे कते तू ड्रामा केन छै फोफी। जल्दी जल्दी ना जल्दी ना जल्दी ना नहीं हम जेबै जा। ए, कहला भगले कि भगले बेसरमा देखै छै कनि केहन चाल छै शर्मो नहि होइ छै हम छियै तऽ से कहि एहिमे शरम की होइ के निर्लज बात छै। छै। हम अपने कानैत रहै छी रे, आबि गेल से तऽ तऽ कानैत रहै छै एकर मतलब की भक निर्लज्जा बेशर्मा कहीं के नहीं। ऐ पाहुन हाँ जाओ हम सब आबै छी। अच्छा फेर एबै तऽ फेर मिलबा। अच्छा ठीक छी आब कहै छै कि जाइ छी। गेदाइ गेदाइ केहन केहन लोक सब छै कहू तऽ। ई ब्यूटी पार्लर के कारण दुनू पति पत्नी में लड़ि लेलकै छल आ ससुरारि से भागि के नैहरा चलि एलै। कहू तऽ दर्शक बंधु एहन होबक चाही। अरे कहै छै आदमी के जतना रही उतना में खुश रही ना कि दूसरा के देखाउसी नहीं करी। दूसरा के देखाउसी करे से जे छै ना एक दूसरे में परिवार में और पति पत्नी में भी दरार पड़ै छै। ताहि चलते कहै छै कि जतबा रहे उतना में पति पत्नी घर परिवार पूरा मिलजुल कऽ एक साथ रहू और प्यार से रहू।